मित्र बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। फोरम नेपाल संयुक्त लोकतांत्रिक मोर्चा से अलग भेल उप प्रधानमंत्री तथा प्रधानमंत्री उम्मीदवार गच्छेदार द्वारा अपने भारतीय उम्मीदवार नहीं रहल स्पष्ट। सशस्त्र प्रहरी बलक अतिरिक्त प्रहरी महानिरीक्षक श्रेष्ठ आई नसीहत पौलैन आ मतदाता फोटो खिचाबक काज में बाधा उत्पन्न करत मधेशवादी दल सब। मधेसी जनअधिकार फोरम संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा से अलग भेल अछि। मोर्चा में आबद्ध तीन दल फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार के प्रधानमंत्री के उम्मीदवार बनौला के बाद फोरम मोर्चा से अलग भेल अछि। एहि के संग फोरम काल्हि होवला प्रधानमंत्री के निर्वाचन में गच्छेदारक पक्ष में मतदान नहीं करत। पहिने के प्रधानमंत्री निर्वाचन के समय में माओवादी उम्मीदवार के समर्थन करऽ के विषय में भेल मतभेदक कारण मोर्चा से अलग भेल फोरम हालै में पुनः आबद्ध भेल छल। मोर्चा में आब फोरम लोकतांत्रिक, तमलोपा आ सद्भावना पार्टी मात्र अछि। तमलोपा से फूटि कऽ बनल तमलोपा नेपाल सेहो मोर्चा में आबद्ध नहि भेल अछि। प्रधानमंत्री उम्मीदवार विजय कुमार गच्छेदार अपने भारतीय उम्मीदवार नहीं रहल स्पष्टीकरण देलनि अछि। आइ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चाक तरफ सँ उम्मीदवारी दर्ता करौला के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत गच्छेदार माओवादी के सरकारक नेतृत्व नहीं देवा भारत उम्मीदवार बनौने कहि आरोप के खंडन कयलनि अछि। ओ कहलनि के कहलक अछि जे अपना भारत उम्मीदवार बनौलक अछि, अपने तराईवासी छी आ अन्य नेपाली सब बेसी नेपाली छी बतौलनि अछि। अपने अखनो सहमतिक पक्ष में रहल बतबैत फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष सेहो रहल गच्छेदार अपना प्रमुख तीन दल के समर्थन प्राप्त हैत दावा कयलनि अछि। सहमति सरकार गठन कर असफल भेलाक संगहि सरकारक नेतृत्व दावी कयनिहार प्रमुख तीन दल के नैतिक आधार समाप्त भेल हुनक कहब छलनि। गच्छेदार अपना नेतृत्व में सरकार बनल त निर्धारित समय में शांति आ संविधान निर्माण हैत दावा कयलनि अछि। नागरिकता प्रमाण पत्र के मात्र आधार बनाकर मतदाता परिचय पत्रक लेल फोटो खींचल जायत त विभिन्न मधेशवादी पार्टी सब एकर विरोध करैत मतदाता फोटो खिंचाबक काज में बाधा उत्पन्न करत जनौलक अछि। विभिन्न मधेशवादी पार्टी सभक धनुषा में भेल एकटा बैसार सँ नागरिकता प्रमाण पत्र बाहेक आरो कोनो विकल्प में फोटो नहि खींचत त फोटो खींचय के काज में तुरंत बाधा उत्पन्न करय के निर्णय भेल अछि। तमलोपा के संयोजकत्व में आइ बैसल एक बैसार सँ एहन निर्णय कयल गेल अछि। फोटो सहितक मतदाता नामावली के लेल धनुषाक विभिन्न गाविस सब में टोली खटाओल गेला के कारण फोटो के लेल नागरिकता प्रमाण पत्रक अनिवार्यता कयल गेल त प्रत्येक पार्टी से 5 गोटे के दर सँ ओहि गाविस सब में भिनसर 10 बजे सँ अनुगमन कयल जायत बैसार द्वारा निर्णय कयल गेल अछि। यह माघ 17 गते सरकार समक्ष मधेशवादी दल बुझौने ज्ञापन पत्रक अनुसार मतदाता फोटो संकलन नहि भेल त बाधा उत्पन्न करऽ के निर्णय भेल विभिन्न मधेशवादी दल द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख अछि। मधेसी जनाधिकार फोरम नेपाल, फोरम लोकतांत्रिक, तमलोपा, सद्भावना, सद्भावना आनन्दी देवी, मधेश क्रांति फोरम सहितक मधेशवादी दल सब एकर विरोध क रहल अछि। धनुषा, कुर्था, कनकपट्टी, बसबिट्टी, बिन्ही, प्रको, महुआ सहितक ठाम में फोटो सहितक मतदाता परिचय पत्रक लेल कर्मचारी खटाओल गेल जनाओल गेल अछि। व्यवस्थापिका संसद में काल्हि होबला प्रधानमंत्री निर्वाचन के लेल एकीकृत नेकपा माओवादी, नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के दिस सँ हटले हटले उम्मीदवारी मनोनयन दर्ता करौलक अछि। निर्णायक चारू शक्ति उम्मीदवारी देने कारण संसद में काल्हि होबला निर्वाचन सँ प्रधानमंत्री चुनाव के संभावना कम रहल अछि। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई के प्रस्ताव आ दोसर उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश के समर्थन में उम्मीदवारी दर्ता करौलनि अछि। प्रचण्ड के मनोनयन दर्ता कर माओवादी के अधिकांश शीर्ष नेता सब संविधान जनसभा भवन पहुंचल छलथि। कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल महामंत्री प्रकाश मान सिंहक प्रस्ताव आ रामकृष्ण यादव के समर्थन में उम्मीदवारी दर्ता करौलनि अछि। एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल प्रमुख सचेतक भीम आचार्य के प्रस्ताव आ रामचंद्र झाक समर्थन में उम्मीदवारी दर्ता करौलनि अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के दिस सँ मधेसी फोरम लोकतांत्रिक के विजय कुमार गछेदार उम्मीदवारी देलनि अछि। गछेदार के प्रस्ताव में सद्भावना के लक्ष्मण लाल कर्ण प्रस्ताव आ तमलोपा के जितेन्द्र सोनल समर्थक रहल छथि। मधेसी के उम्मीदवारी के बाद माओवादी अध्यक्ष प्रचण्ड पहिल चरण सँ प्रधानमंत्री बनऽ के संभावना क्षीण बनल अछि। बेरिया में बैसल मोर्चा के बैसार सँ गछेदार के प्रधानमंत्री के उम्मीदवार में उठाबऽ के निर्णय कयने छल। धनुषा जिल्लाक सरकारी विद्यालय सभक पठन पाठन आइ तेसर दिन सेहो ठप अछि। जिला शिक्षा अधिकारी सदानंद झा के कार्रवाई करक मांग करैत धनुषा जिलाक शिक्षक सब विगत सोम दिन सँ अनिश्चितकालीन विद्यालय बंद क के आंदोलन क रहल अछि। तहिना विभिन्न शिक्षक संगठन सँ आबद्ध शिक्षक सब जिला शिक्षा कार्यालय परिसर में काम रोका धरना सेहो देने छल। शिक्षक सभक धरना के कारण कार्यालय कामकाज सेहो ठप भेल छल। दूधमती प्राथमिक विद्यालय प्रधानाध्यापक सूर्यनाथ यादव ऊपर शिक्षा अधिकारी कार्यकक्ष में कयल गेल मारपीट के विरोध में शिक्षक सब आंदोलित भेल अछि। शिक्षा अधिकारी झा के विभाग में फिर्ता बजावक प्रधानाध्यापक यादव ऊपर मारपीट कयनिहार सुरक्षा गार्ड के कार्रवाई सहितक मांग राखि शिक्षक सब लगातार आंदोलन में अछि। विभाग में फिर्ता बजाओल गेल शिक्षा अधिकारी के फेर सँ जिला शिक्षा कार्यालय धनुषा में पठाओल गेला के कारणे आंदोलित शिक्षक सब शिक्षा अधिकारी झा के कार्यालय प्रवेश पर रोक सेहो लगौने एकटा शिक्षक जानकारी देलनि अछि। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रधानमंत्री के चुनाव के अपन संभावना प्रबल रहल दावा कयलनि अछि। प्रधानमंत्री के लेल उम्मीदवारी देला बाद ओ संवाददाता सब संग एहन प्रतिक्रिया देलनि अछि। आइ 3 बजे प्रधानमंत्री के उम्मीदवारी देने दाहाल छोट दल आ मधेशवादी दल सब संग भेल विमर्श में सकारात्मक रहल उल्लेख करैत अपन संभावना प्रबल रहल ओ बतौलनि अछि। दाहाल के प्रस्तावक उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई आ समर्थक दोसर उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ अछि। काठमाडौँ के चावाहिल में भेल मोटरसाइकिल दुर्घटना में आइ भोरे एगोटे के मृत्यु भेल अछि। मेडिकेयर अस्पताल आगू नंबर नहि खुजल मोटरसाइकिल के ठक्कर सँ बा 37 प 67 59 नंबरक मोटरसाइकिल चालक मकवानपुरक हेठौड़ा घर रहल आ हाल काठमाडौँ बांसबारी रहि रहल 25 वर्षीय पंकज शाह के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। दुर्घटना में गंभीर घायल शाह के शिक्षण अस्पताल में इलाज के क्रम में आइ भोरे मृत्यु भेल अछि। एहि बीच कोटेश्वर सँ फूलबारी मार्ग जा रहल बा 1 य 10 91 नंबरक जीप विपरीत दिशा सँ आबि रहल बा 39 प 35 08 नंबरक मोटरसाइकिल के ठोकर देला सँ मोटरसाइकिल चालक ललितपुर लगन खेलक 22 वर्षीय भुवन हुमा गाय गंभीर घायल भेल अछि। सशस्त्र प्रहरी बलक अतिरिक्त प्रहरी महानिरीक्षक ठाकुर मोहन श्रेष्ठ आइ नसीहत पौलनि अछि। श्रेष्ठ के स्पष्टीकरण पूछि कऽ विभागीय कार्रवाई कर एहिसँ पहिने ही मंत्री परिषदक बैसार गृह मंत्रालय के निर्देशन देने छल। एआईजी श्रेष्ठ पद के दुरुपयोग कऽ संगठन के मर्यादा में आँच आवत जका अक्षम्य अपराध कयने कहि गृह बलक मुख्यालय के विभागीय कार्रवाई करक निर्देशन देने छल। मंत्री परिषद में निर्णय के लेल पठाबऽ सँ पहिने मंत्रालय सेहो एआईजी श्रेष्ठ के 2 बेर स्पष्टीकरण पूछने छल। सुरक्षा परिषद में उपरका तह के अधिकृत नसीहत पौनाई के कड़ा सजाय के रूप में लेल जाइत अछि। बलक ऐन तथा नियमावली अनुसार नसीहत पौने व्यक्ति न्यूनतम 1 वर्ष पदोन्नति, विदेश भ्रमण, फौज के नेतृत्व, विशेष नियुक्ति आ पुरस्कार जेहन विशेष अवसर सँ वंचित रहैत अछि। प्रभावशाली नेता तथा समाजक चर्चित व्यक्ति सब के नकली विद्या वारिधि देवक समारोह में आयोजक के एआईजी श्रेष्ठ संगठन प्रमुख के अनुमति बिना अपना इच्छा अनुसार बलक सुरक्षाकर्मी आ उपकरण के दुरुपयोग क सहयोग करक अभियोग लागल छल। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 21 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। फोरम नेपाल संयुक्त लोकतांत्रिक मोर्चा से अलग भेल उप प्रधानमंत्री तथा प्रधानमंत्री उम्मीदवार गछेदार द्वारा अपने भारतीय उम्मीदवार नहीं रहल स्पष्ट। सशस्त्र प्रहरी बलक अतिरिक्त प्रहरी महानिरीक्षक श्रेष्ठ आइ नसीहत पौलनि आ मतदाता फोटो खिंचावक काज में बाधा उत्पन्न करत मधेशवादी दल सब। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित हैब। नमस्कार। बूढ़ जुआन। हे जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।